कथी भेल कैला हमरा रास्ता पर टोक टाक करै छी? टोक टाक नहि करै छै। हम तऽ हिनके घर जाय लए छलियै हन, भले रास्ता में मिल गेलखिन। हम कहलियै हन जे बच्चा सबके जे मध्याह्न भोजन मिलै छै, ओहिमे कटौती किया करै छथिन? है, हम किया कटौती करबै मध्याह्न भोजन में? आय, कोनो हम अपना घर से दै छियै कि सरकार जे देतै सेहे ने देब अहाँके? अरे, तऽ इहे ने बुझवा के चाही कि अपना घर से नहि दै छियै तऽ कटौती नहि करबै। अतबे नहि, सरकार तऽ नीक नीक दै छै ने खाय लए बच्चा सबके। दालि चाउर देखै छै कि एक नंबर फ्रेश दै छै। आ हिन जे छै कि उ कथी कहै छै, सड़ल तरल दालि बना दै छै, सोयाबीन सड़ल फड़ल के बना दै छै। नीक किया नहि खियाबै छथिन? अरे, जे सरकार हमरा देतै सेहे ने हम भोजन बना के देबै कि अपना बाप हियाँ से ला के भोजन बना के दू? हाँ, रहलै बात सरकार के, तऽ सरकार बहुते रंग के चीज दै छै। हमरा नहि सिखाबै सिखाबथिन। ओ, सरकार बहुते रंग के चीज दै बाप जे रे भी बाप। दै है, उ बच्चा सबके हम दै छियै कि नहि दै छियै? अरे, कुछो नहि दै छै। गिलासे गिलासे दूध दै छै। हमरा बेटा के कई दिन देलखिन हन कि दूध? बेटा के हुआं पर घोर के पियाबै छी। घोर के पियाबै छै? स्कूले पर पियाबै छी घोर के। अंडा दै छै बच्चा सबके, फिर अंडा केना नहि दै छथिन? अंडा नहि दै है सरकार तब ने नहि दै छी। आ जब सरकार देतै अंडा तऽ अहाँके किया नहि अरे, देबै? बहुत रंग के चीज कहाँ दिन सुनै छियै कथी दै छै। आइ बहुत कटौती कऽ रहल छथिन, है ना? कुछो नहि कटौती करै छियै, बुझलियै कि नहि? झूठो फूस के अहाँ नहि बाजू। अच्छा, ठीक है, कटौती नहीं करे छथिन ना। आ एते जे गाल लगाबै छै, तऽ अगर जे कंप्लेन कऽ देतै तऽ चलि जेतै तऽ हुनकर नौकरी भार में। अरे, कथी नौकरी हमर भान में चल जेतै? आँय, अहाँके कहै से नौकरी हमर चल जेतै? आँय, अरे, केहन केहन हम सबके अपना अथी में रखले छियै। अरे, पूछै छियै आंगनबाड़ी सबके। बड़का बड़का वीडियो हमरा प्रणाम करे है। बाप केहन रे केहन बाप। आदमी के अपना एगो हैंडल में रखले आंगनबाड़ी में छियै। आंगनबाड़ी में वीडियो प्रणाम करै छै तऽ सेहो वीडियो के हम देखा देबै ना। सब दाना पानी लऽ कऽ बेचै छथिन, सब बच्चा सबके हक। अहाँ देखै छियै बेचे? जा तऽ अहाँ देखै छियै बेचै छै हमरा? काहे के बात करै छुपल रहै छै? के नहि जानै छै कि सब बच्चा सबके कुछो कुछो खाय ला दऽ दै छै, सड़ल पकल दऽ दै छै, सबके बेच लै छै। अरे, जहिया से हमरा आंगनबाड़ी में नौकरी भेलै है, तहिया से धोचिया से हमरा देख के जरै है, जरै है। कोई कि नहि केना जानै एकरा छै। आंगनबाड़ी में नौकरी भऽ गेलै। कैला वैसन करनी करै छथिन? कैला नहि पूरा करै छथिन? बच्चा सबके सड़ल पकल दऽ दै छै, निक निक राखि लै छै, से जरै छै। हाँ। अपन गलती कैला करतै जे लोक आवाज उठेतै? अच्छा, ठीक है, अहाँके जे करबाके ये करू आ हमरा जे करे के है से कऽ करू। देब हम कंप्लेन, बुझली? छोड़ब नहि। जे करबाक ये धोचिया कहाँ के एते गाल बजबै छै। धऽ कऽ खा कऽ मोटा गेलक फ्री के पैसा। जहिया से आंगनबाड़ी केलक तहिया से एकर देह फेंक देलक हन कि जते दाना पानी लबैया सब बेच लैया, जते कि खा पी कऽ अथी भऽ जाइया। बच्चा सबके हमरा ढंग से देबे नहि करैया खाय लागी। रुक धोछा, नहि डराइ छै, अभी हम तोरा भेंट कराबै छै। कहानी बोली के वीडियो प्रणाम करै छै। आइ जाइ छियै आइ आंगनबाड़ी में। आइ जे धोछी राछी जे मैडम होतै, तकरा तऽ हम 400 गाड़ी बकबै हम। हाँ, की बुझे है कि कथी बाल बच्चा के सामान सब खा लेते बड़का राजा हो जेतै? हाँ, सरकार कथी दै है? सब कुछ दै, कथी नहीं दै है? अंडा नहीं दै है कि अथी नहीं दै, कथी नहीं दै? सब कुछ दै। आ से ई धोची मोटकी मैडम सब कुछ खा ले, सब कुछ। ये छमक छिल्लो, सुनू, अहीं के हम खोजे ले जाइ छलियै। कथी ला? कथी ला? कोनो मंगनी में बच्चा सबके काम करै छियै? हाँ, अरे, सरकार अहाँके पैसा दै, ओते तनख्वाह दै है, आ वो से नहि होय है तऽ दालि दै है, सोयाबीन दै है कि बाँटै ला, आ से अहाँ सब खा लै छियै, पका लै छियै। एते जे शौक श्रृंगार करै छै कै पर? उहे सरकार के पैसा पर ना? हाँ। अच्छा, तब मेहनत करे छै तब सरकार पाइ दै है। कोनो घर बैसल सरकार हमरा रुपैआ दऽ दै? अरे हाँ, एक लेके तऽ अहाँ हमरा तऽ लगा मेहनत भी नहि करै छै, मंगनी के सामान सब खाइ छियै अहाँ। अरे, मंगनी के चीज ना पचत नहीं, समझलिए? आइ ना काल जे धोती निराशी सब कहतै, जलमलवा डाही सब, जलमल खौकी सब कि हम फ्री के रुपैआ लै छियै, तकरा बाल बच्चा के चिबा देबै। अरे, चारि बेटा के चिबा देबै। साई बेटा के चिबावे से पहले ना अपन साई बेटा के चिबा लू। मोटकी धम धुसरी कहीं के, मंगनी के सामान खा खा के धम धुसरी बन गेले से देखियो ता। एहनो एहनो कहीं मैडम भेलै ने, कहे कि हम अपना आपके बड़ सुंदर मैडम छी, बड़ सुंदर छी, आ लोग के साई बेटा के चिबावे है धोचिया कहीं के। हम तऽ जाइ छियै आइ, हम जाइ छियै आंगनबाड़ी वाला सर के हम कंप्लेन नहि कलियै तऽ हमरो नाम टुनिया नहि। ओ हम माथा पर धेने छिका टोकरी, हमर पुतौ के छै का नौकरी। ओ हम माथा पर धुअै छी टोकरी, ओ हमर पुतौ के छै का नौकरी। आब हमरा कथी के गम, हमरा कथी के गम है का? आँय, पुतौ हमर बेचारी के नौकरी है आ हम जे टोकरी उठेने छी का। अखने एलियन खेत में से या जरना काटी से ओरियाबै छै। घर अंगना के काम काज सबटा काम हम करै छी। पुतहु के कोनो हम घर अंगना के काम नहि करे दै छियै। खाना पीना बथन्ना सब चीज जे है अपने करै छी। पुतहु जे हमर लहा के साया साड़ी बेला छोड़ै है, हम अपने से फलहार दे फलहार दै छियै, खींच दै छियै का सरफ धऽ कऽ। कोनो यारी गुरी के पुतहु भेलै? आरी गुरी के पुतहु आँय, ढोरापुर के ढोरबा के पुतहु भेलै का, ओहो नौकरी वाली। दोसरा आदमी सब तऽ देखै छै जे जिंदगी भर जे है खटत खटत रहि जाइ है, लेकिन जे नौकरी नहि होइ है। हमर लक्ष्मणी आ पुतहु के चटे नौकरी भऽ गेलै, तहिया से हम चानी काटि रहली हन, तहिया से चानी कटै छी। आब जखने एतै हमर पुतहु, कहतै कि चाय लाउ, नाश्ता लाउ, खाना लाउ, सब तैयार कऽ रखने छियै। ओ बुढ़ा, कहाँ गया तोहर पुतहु? आँय? पुतहु कहाँ गया तोहर? है ये ना तू क्या बोल रे? बजबे नहीं, बजबे नहीं। या तू बजबी? जते सरला गला जे चाउर दाल होय हकन सब हमरा घर पर देलक हन तोहर पुतहु। हाँ, आ उएह बनेलक तऽ हमर बच्चा बीमार पड़ि गेल हन। आइ देखक, आइ एहन तोहर कऽ देबह हम। सरकार दे है नीक नीक चीज, आ सब नीक चीज तोरा घर में लग जाइ छक। आ सरला गला बाल बच्चा के ज्यादा देखेला। ऊँचा में नहीं बाज, कियाकि हमर घर नौकरिया वाला है का। आय हमर पुतहु के नौकरी आंगनबाड़ी में। कोना आरी बुरी भेलै रे? तऽ आँय, आंगनबाड़ी मास्टर में भेलै। आंगनबाड़ी नौकरी है तो का बच्चा के ढंग से पढ़ावेला, ढंग से मध्यान्ह भोजन दिएला ना, पढ़ाई करे है वहाँ पर बाल बच्चा कतौ और खेल रहल हन, अपने मोबाइल देख रहल हन। हैं? आ ई की आ भोजन भोजन मेल में बच्चा के देखे जब खाना में कीड़ा पड़ल, ई कथी हो? तऽ सरकार देतै पीलू वाला चाउर, तब लबका चाउर कतऽ ओ, से देतै सुन्दर चाउर? सरकार पिल्लू वाला चाउर दै छै ने? जेना और आंगनबाड़ी में हम सब देखे नहि छियै। आबै कथी के हल्ला गुल्ला हो रहल? ओ आबि गेलियै मैडम। आबि गेलियै, गोर लगै छी। कथी के हल्ला गुल्ला होतै? आ ये अहाँ के घटिया काम करै छी? है घटिया काम करै छी? घटिया काम के करे? घटिया काम के करे? अहाँ करै छियै। अहाँ जुबान नहीं लगाल करू, अगर हमरा माथा सनकलै ना तो अहाँ के रेप केस में फंसा देब। अखन ते हम कह देबै लोग सब ए के। ए ए, कह दै छियै। किधर धमकी से हम नहीं डरे वाला छियै। हाँ, अहाँ बन जेबै बेहाया होय के बेहा, पीछे हमरे बने वाला अरे बेहाया। कथी हम गलती करिए? कथी गलती करिए? हमरा कथी ससुर के गलती पीछे करिए? निकला। बच्चा के हमरा हमरा बच्चा के ससुर के आंगनबाड़ी में हम देलौ कि अहाँ के अथी मोबाइल देखेला कि बच्चा के पढ़ावेला? अरे हाँ, सरकार- बच्चा बच्चा रोड पे चला घूमेला, अगर हमरा बच्चा के कुछ होते तो अहाँ के देख लिया। अरे हम अहाँ के तोड़ बच्चा देब। के अपन कथी बच्चा के नाम कटा ले, तू कटा ले अपन बच्चा के ओ नाम। सरकार कहे कि घरे घरे बच्चा के, छोट बच्चा हो एकर 2 साल के 3 साल के, ओकरा आंगनबाड़ी में दिएला आ नाम कटवावेला। आर यो अहाँ जे मध्यान्ह भोजन दे देलियै दाल चाउर, उ सूरा वाला किया देलियै? तऽ दम ने। सूरा वाला खाना दै छियै? हाँ, से सरकार हमरा दै के छियै। किया ने देबै? आँय, सरकार दै छै। अहाँ के बच्चा के सूरा वाला खाना जाय है? हाँ, जाय, जाय, जाय। बाबूजी, हाँ। यहाँ कहथिन तऽ सरकार जे ट्रक के ट्रक के सूरा वाला चाउर भेजतै तऽ हम चूरे ओ सूरे वाला सरकार भेजे ने, ऐ, सरकार के दो दै छियै। हमरा पुतहु के चले तू बजा माथा चन के लगै है तऽ। हाँ, हाँ। हाँ, जेना बजै है। अरे साला कही के देखा, एक दिन देखलिए आंगनबाड़ी में सब्जी में, हाँ, अथी सब्जी कम पानि ज्यादा हेलल, मसाला कम पानि ज्यादा हेलल, एनाहिते अहाँ के दै है। अहाँ के खाइ के है? आँय, तऽ बच्चा के खाय, बच्चा के जीवन से खेलबै। हाँ, अहाँ घर से जीवन निकालि से। के निकल। ठीक है, मसाला हम जे जाइ छी, धिया-पुता खेतै, हम जाइ छी, बीमार भऽ कंप्लेन जेतै। करब आ नहि नौकरी से हटबै तऽ हमरो नाम नहि मनसुख करब। अरे जाओ ना, हाँ, जाइ छी गीदड़ हम। के शराब ले कहाँ दिन हमरा नौकरी छूट जेतै। अरे केहन केहन सीओ के, केहन केहन मुखिया के आ केहन केहन सरपंच के अपना चप्पल तर में रखै छियै, आ के हमरा हटेतै? आ जेना- केकरा पावर है जे हटा आ देतै जेना हमरा? अहाँ के ससुर अहाँ के अंदर में है। बाबूजी कहलियन कि जल्दी जल्दी गरम गरम चाय बनाथिन बुझियौ। आ फटाफट हमरा भोजन लगा देथिन, आ पैरो बहुते दुखाइ है, कनी पैर उर जाति देथिन। पहिले सुतू, पहिले सुतू, पहिले मालिश अहाँ करे, तकर बाद अहाँके हम खाना पीना दै छी लगा कऽ। लेथिन। कोना खाना तैयार केने छियै? खाना तैयार कथी केने छियै? बनेलखिन हँ? आँय, खाना कथी बनेलखिन हँ? पनीर आ भात बनेलियै हँ। भले बना लेलखिन। पनीर भात। अच्छा, अभी पनीर बनेलखिन है ना, साँझ में मटन ला देबन 2 किलो। या या आ या बढ़िया से मटन में अच्छा से हल हल के मसाला दऽ के आ बढ़िया से मटन बनैथिन आ सियाना चाउर के भात, दुनू सास ससुर पुतहु खा के या, या, या। एकदम पलटि जाय के छै। रे दुनिया चाहे भार में चलि जाओ, लेकिन अपना दुनू आदमी तऽ खुशी से रहै छी। सही बात। आँय? आ ओनाहू ई जे बजे ला आयल छलन हाँ तो कुत्ता है, कुत्ता के भोंकने से की होते हैं? दूर कीड़ा मकोड़ा के बात दिमाग में नहीं लगा। अरे हम तो तो बात के टेंशन ओकर नहीं लै छी। औकात किया जे हमरा पुतोह से मुंह लगा? सएह आँय? ने। ओ नौकरी वाली से केहन केहन बाबू भैया आयल, केहन केहन गेलै। ई बच्चा सबके जे पोषाहार सब जे उठेलियै, हाँ, ओ सामान सब कतऽ पार्सल कऽ देलियै? चावल जे आयल छलै ने एक ट्रक, हाँ, हाँ। पतरका चावल छलै, हाँ। ओ सप्लाई कऽ देलियै, बेच देलियै। आ दालि जे छलै चना के, हाँ। से बढ़िया चावल छलै, तऽ किराना दोकान में बेच देलियै। अरे चाउरे दालि नहि होइ है, ओहिमे चाउर होइ है, दालि होइ है, मटर होइ है, बूट होइ है, सोयाबीन होइ है, अंडा होइ है, सेब केला सब सब होइ है। बाबूजी जते फल फ्रूट छलै है सब अपना घर में धऽ लेलियै, दूध अपना घर में धऽ लेलियै, आ जे चना छलै, सोयाबीन छलै, ई सब तऽ अपना सब नहि खाइ छियै, तऽ उ किराना स्टोर में बेच देलियै आ सारा पैसा बैंक में धऽ देलियै। फेर धिया पुता के जे खिएबै बना बना कऽ, ओतऽ कोन चाउर धलियै हँ? अरे जे अपना घर में नहि सड़ल गलल छलै हँ, कोटा वाला, हाँ कोटा वाला, से वाला लऽ जाके धऽ देलियै ठीक स्कूल है। पर। वो कोटा वाला चाउर तऽ है कंकर पत्थर वाला, अपन सब तऽ खेबे नहि करबै। अपना 7 स्टार बोरा आबै। सही दिमाग अहाँ लगबै छी। अरे सही दिमाग नहि लगबै सरकार तऽ केना देश पाइ बेच कमेबै? लै छी आ कोटा वाला चाउर जे बच्चा के बना बना खुआबै छै वएह ने सेंटर में। अरे एकरा सबके कहे से की होतै? अरे जे हम चाहबै सेहे ने होतै। दोसर बात, मृत्यु प्रमाण पत्र वाला फॉर्म पर जे अहाँ साइन करै छियै, ओहि साइन के जे 500-500 रुपया लै छियै अहाँ एकटा फॉर्म पर, से पैसा सब की करै छियै? पैसा बैंक में, सारा पैसा बैंक में जाए है। अरे अपना घर में तो कोनो चीज के कमिए नहीं है। या या एन्ने वाला सामान एन्ने करे छे, एन्ने के सामान एन्ने रे करे छे। आवे वाला काल में जे कोई आदमी टक्कर नहीं दऽ सकै हमरा से। अरे आँय, हम आय के चतुर नहीं छिए, कुमारे से चतुर चलाक कहली छिए। की चौर वाला जमीन खरीद लून वएह पाई के। अच्छा टेंशन कैला लै छथिन? हिनका एगो बढ़िया घर बना देवन, ओहिमे एसी लगवा देवन, कूलर लगवा देवन, टाइल्स लगा देवन, मार्बल लगा देवन, आ ओहिमे एगो नौकर धऽ देवन कि हिनका सेवा पानी कर। ई घर कहिया तोड़बै? ई घर बस अगला महीना तक तोड़ फोड़ के एजा बिल्डिंग बनेबै। अच्छा ठीक है का। हाँ ठीक है का। आ कहलियन कि भूख लग गेलन, खाना लाथिन ना। तऽ चलू ने घरे। अच्छा, चलथिन। घरे में चलू। चलथिन। पंखे तर में जे है खायब। आबथिन। बाप रे बाप, लक्ष्मणिया हमर पुतहु है। आथिन। जहिया से हमरा जे पुतहु के नौकरी भेल तहिया से बुझियौ घर जे आयल आयल भऽ गेल, एकदम खुशी मगन में रहै छी आ नीक नुकुत घर में बनै है। आब आलू के तरकारी हमसब खाइ छी। आँय ओनाहिते परोड़ के छानि कऽ मुर्गा रे, मछली रे, अंडा रे, आ सेब संतरा तऽ मत पुछियौ, जे सेंटर में मिले है तकरा भिनसर के जे नाश्ते पानी में खा कऽ पेट रहै छै फूले रे। 12 बजे खाना खेली। कीजिए। हाँ, जल्दी चलथिन उसको सर। हटाइए नौकरी से, डिसमिस कर दीजिए। बाप रे, हमर बच्चा कते दिन तक ला बीमार रहल देखली एक दिन जाके अपने से, तब सोरल सन के दाल सोयाबीन अचार भात के केना केना बना के खिया देलक मोटका मोटका। अरे भात तो आप के। लोग को पहले कंप्लेन करना चाहिए था ना, अरे अभी आप पहले कंप्लेन कर समझा रहे हैं। देलियै ना ओकरा। आ से डर ले आइ जे हम गेलियै मौगी से पूछे ला, हमर साई बेटा के खाइ लगल धोचिया कहीं के मोट के। सर, इहो बात। सरकार के धन खा खा के देते हैं धोचिया त पढ़ने के लिए, मोटाइल जाए। घूमने के लिए। अच्छा है कहाँ कहाँ है? बहुत घर में सुतार के छी? हमर अखनी पुतहु खाया बाद में आयब। पर देखियो जाओ अखनी हमर पुतहु खाया। अरे बुढ़वा अरे के पुतोह को बहू है। बाहर कीजिए। हैं? पुतहु बाहर के कीजिए। बाहर करा। हम सीडीपीओ हैं, बाहर कीजिए उसको। ओ सीडीपीओ साहब। हाँ। प्रणाम सर, प्रणाम सर, प्रणाम सर। बहू को बाहर भेजिए। कौन सर? हाँ सीडीपीओ साहब, सीडीपीओ साहब। प्रणाम सर। खुश रहिए। क्या कंप्लेन है? ये सब कंप्लेन किया है सर? एगो बात बताओ। आप आंगनबाड़ी सेविका है, महीने महीने 20,000 रुपया देते हैं पोषाहार के लिए, बच्चा सबको खाना पीना के लिए, हैं? फल फूल देते हैं, अंडा देते हैं, आप बच्चा सबको नहीं देते हैं। सर, सड़ल सड़ल कहाँ तो पिलुआ वाला चावल देते हैं, सब दाल कुछ देते हैं। देते हैं ई सब बच्चा सबको। कैला झूठ बोलै छी? केकरा ला एते कैला झूठ झूठ बोलै बोलै छी? छी? हां नहीं बाजियो, झूठ नहीं बाजियो। झूठ है। इतना बच्चा ही के हम नहीं, पढ़ाबै छियै से कहू। इतना ही नहीं, जन्म प्रमाण पत्र आपसे बनवाने के लिए आता है, साइन मोहर कराने के लिए, मृत्यु प्रमाण पत्र पे मोहर साइन करवाने के लिए 700 से 100-200 रुपया लेते हैं। सबसे 200-200 रुपया त 500-500 लिए लगलो। कौन हक दिया है आपको पैसा देने? आ जल्दी मोहरे ने मारो। है कौन हक दिया? आ वैसे भी सर एकरा पढ़े लिखे नहीं आबै है, कोनो बच्चा के अहाँ सवाल पुछियो और है, नहीं लिखे आबै इधर है। आइए, इधर आइए। हाथी का स्पेलिंग बोलिए, हाथी का। कुछ ए एल हाथी, हाथी माने हाथी। सटक। हाथी माने हाथी होता है? एलिफेंट मतलब हाथी हो छै। या साउथी तोरा बजी आबै हो? हम तुकबंदी मिला के बजलिए है सर के। बड़ा अहाँ तुकबंदी मिलाबै छियै, ओया के ढंग ने आ तुकबंदी मिलाबै छै ने। आला के ढंग है हमरा। हाँ। हाँ, आ हाँ। से अनार, हाँ। आ से नहीं दे सेविका बन गेलिए है। एलिफेंट माने हाथी होता है, हाथी माने हाथी नहीं होता है। ओए सर, एलिफेंट माने अच्छा, मछली के स्पेलिंग बतेता। हाँ। हाँ हाँ, हमरा आबै है। फिश, फिश, फिश माने मछली। हाँ, मैं देखियो सर। देखियौ सर, अहाँ पढ़ल देखियौ। लिखल है। और से अनार, आ पंजाब में छै हमर से बीमार, क से कबूतर। हाँ। आ फूलल छै हमर ससुर के चुत्तर, देख लियो। हाँ हाँ हाँ, गए गेल रहिए तऽ भमरा गान में काटि लेलक। चलिए सर। छिया दुआरे चुत्तर ये बजा। मैडम। ये कबूतर चुत्तर, ये बीमार अनार बंद कीजिए। इधर आइए। हाँ सर। क्या समझ रहे क्या? अब क्या है? हम अब क्या है? हम सेविका है। सेविका का मतलब क्या होता है? सेविका मतलब ये होता है कि बच्चा को सेवा करना। अच्छा, तो आप सेवा करते हैं? बच्चा को सेवा करते हैं, नेता सप्ताह में पोसते क्या हैं, सब देते हैं? घर धोते हैं, सब कुछ करते हैं। अच्छा। हाँ। तो इसीलिए बच्चा सब कुपोषित रहता है। पोषाहार जो हम देते हैं महीने महीने, पोषाहार का पैसा सबका खा जाते हैं और बच्चा सब कुपोषित हो जाता है। पैसा कहाँ खाते हैं सर? सर, अपन तऽ घर धोते नहि होते तऽ बच्चा के घर कहाँ से धोबे? हैं, से दाल में तऽ तेज रहे छै, बोले छै एकरा बच्चा के घर धोइ छै। देखिए, अहाँ सब नहीं बात कर छी, हम आ सर बात कर रहल छियै। जब दो बड़े बात करते हो तो बीच में दूसरा को अहाँ नहीं नून बोलना। तेल लगा के सर के बात बोल कैसे देबै। नहीं करेगा? ये गांव का पब्लिक है, जनता है, सबका अधिकार है, हक है। ये अपना अधिकार लड़ के लेगा। इसका बाल बच्चा कहियो पढ़ता है कहियो आंगनबाड़ी की में ना। करै छै, उ आटा वाला बिस्किट लऽ कऽ सब बच्चा के एक गो बिस्किट धरा दै छै। हाँ। आ सब चलि अबै छै। बताइए। खाना पीना, दूध, दही, केला, केला सब जे कहै छै अहाँ सब दै छियै। हाँ। देखते हैं। कुछो ना। दीदी अपने खाना अंडा देबै छै, कुछो भैंसी ना। आ बनल दूध है। जो दूध दूध के पैकेट पाउडर वाला वाला दूध देते हैं। की करे, अपने के रख रहे हैं अब पानी में मिला के, आधा पानी आधा दूध रहे आ से दे बच्चा के। आ बच्चा बीमार होतै कि नहि होतै? बताइए, यही सब आप करते हैं? खाना बना खिचड़ी वाली मैडम कहाँ है? खिचड़ी वाली मैडम अपना घर पर होगी। वो खिचड़ी बनाती नहीं है टाइम से? खिचड़ी बनाती है, टाइम से बनाती है। कई दिन से गेल है बेटी यहाँ, बेटी के सर, बियाह खिचड़ी करवा बनाबै छै, खिचड़ी पीलो रहे है मगर ओहिमे दाइले नहि रहे है। बुझिए, इसका मतलब कि चावल में हल्दी मिला देता है। हाँ। हमर पुतौ निकाल के दै है, उ सारा बनाए ये- वाली जाय कर लऽ के चल सारा जाइ बात है। हमको समझ में आ गया है। ये जो है सेवका जो है, सारा बच्चा का पैसा खा करके, पोषहार का रुपया खा करके मोटी हो गई। सर, ये वही सब बात कुछ है ना? नहीं है, ऐसा अभी कोनो के बात अभी नहीं। अब तुमको रिजाइन करते हैं, नौकरी से सस्पेंड करते हैं। सर। आज के बाद तुम आंगनबाड़ी सेवका नहीं रहेगी। सर है। हाँ सर, चल, एकर चल, लिए चल, सर। हाँ सर, चल, ठीक है। हाँ, ले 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 ले। हमारी स्टाइल। ले ले। क्या धोची सब करो। नीक ने होतौ तोरा। तोरा नहि नीक तीनो होतौ, चारा के कहै पढ़ छै। जाय तोरा बच्चा के चलो, चलो, चलो। सासू के आँखी में तेल लगैया, बैठल रही। अब करे जा जुड़े चलो। तोरा सबके। एक तो बड़के कलेजा जुड़े ना करे जा धोतिया। चलो, चलो, चलो। चलो, चलो। अहाँके कहै छलियै आँय जे पोसा वाला चाउर अहाँ नहि बेचियौ, आ ओकरा बेच के यहाँ कोटा वाला चाउर धिया पुता खुआबै छलै। आइ पकड़ा गेली ना, धरा गेली ना, आ सस्पेंड कऽ देलक ना। ले बाप के आयल हुआ, बाप के आयल हुआ, ले घरे बैठल रह हुआ। हाँ, अब घर- गोबर ठकू, करसी ठकुआ, खेत में काम करू। काल से जते माल जाल है सबटा के हम ही काम धाम करबै, दाना पानी सब हम खिएबै, घर के सारा काम काज हम करबै। अभी घर के काम काज नहीं करते। सब अहाँके चलि जाइ देख लेलक लोक, बुझलियै? तें दुआरे कदम उठेलक हन, अहाँके लोक शिकायत केलक। सर, यहाँ बहुत गलत काज केलियै हन। बच्चा के पोषाहार के साथ एहन तरह के काज नहि अहाँ करबाक चाही और मुँह के आहार नहि छीने के चाही। सही बात कहलखिन, सरासरी गलती हमरे है, लेकिन अपना गलती पर पछतावा है कि ऐसा काज हमरा नहीं करवा के चाही। अरे सरकार जब हर चीज़ के सुविधा देले है तो ओना बाल बच्चा बाल बोध के साथ हम बहुत बुरा के लिए है। सबके सूरा वाला चावल के खिचड़ी बना के दाल में सूरा लगल, सोयाबीन में सूरा लगल, सब गलती हमरे है बाबूजी। एहिके लेल हिनका से क्षमा मांगै छै, हमरा माफ कऽ देथिन। अब तऽ हमरा नौकरियो चलि गेलै, आब की करबै? दर्शक बंधु, जेहन केलियै तेहन अहाँके पाबे पड़त। भोगना तऽ भोगे के है ना।